बाबू जे एक जगह सुतै छली का आय तऽ केहन नीक लगै छलै का। लेकिन तहिया से बुढ़िया हमरा जे बिछौना के अलग कऽ देलक आ कहलकै जाकऽ बथानी पर सुतू, जहिया बेटा पुतहु बड़ा भेली का अलग अलग रहे के है, तहिया से बुझियौ कि कौहर काटि रहली हन। अकेले हमरा बथान पर नींद नहीं होई है। आय आ देखियौ बम छलै आ भागल जा रहल हन का दुपहरिया में। देखै छियै बुढ़िया कतऽ है का, कतऽ है, कहाँ गेलियै? अरे तोरी के बुझियौ बुढ़िया तऽ अकेले सुतल है का दुआरि पर। आय आ बेटो पुतहु नहीं है का, सब अपना अपना घर में है का। यह मौका में चौका मारि दिए के चाही, यह मौका में चौका मारि दिए के चाही। आह, यह दिन, यह दिन हम देखे खातिर कते अथी देखै छली का जे श्याम बाबू एक जगह रहब, लेकिन ई धोचिया बुढ़िया हमरा सुते नहीं दै है। आइ के तो के तो अरे बजर खसुआ टुनकी वाला तोरा लाज लिहाज करती नहीं होई हौ। आय बुझियो बुझियो हमरा हमरा खड़ा के सुत रहै छियै जे ये तो लाज लिहाज कोन बात के, अपना बाप लग सुतू नहीं हम। आय सुतू लग ना अपना बाप लग। हे भगवान, आइयो अहाँ बूढ़ होई जाइ छियै, अहाँ के नाक लगले या। अरे बेटा पुतहु सब है घर में आ तब अहाँ एतऽ पर आके सुति रहलियै हन, अगर जगतै तऽ देखतै तऽ की कहतै? जे से तऽ बुझलियै कि बेटा पुतहु वाला छियै, लेकिन तैयो हमर मन नहीं मानै है। आय केहन चिकन दुनू पानी रहै छलै एक जगह, आय आ केहन चिकन दिन दुनिया कटै छलै, लेकिन जहिया से हमर ओछाइन अलग कऽ देला, बथना पठा देला, तहिया से कछुरिया कटै छी का जे कखनी बगलंग जाकऽ सुतब आ तू भागल फिरै छा का। तऽ भागल फिरब नहि, भागल फिरब नहि। आय अहाँ के तऽ एको रत्ती लाज लिहाज नहि होय, बूढ़ होल जाइ छी आ बुढ़वा के अथी दिमाग घसकि गेल। कहलियै कि हल्ला गुल्ला नहि कर, हल्ला गुल्ला नहि कर। गेदा गेदा घरवाला घरवाली कथी लए होइ है का, जब बहू के सुख नहीं भेटतै तऽ बहू कोन काज के। बजर खसुआ तोरा लाज शरम नहि होय, लाज शरम नहि होय। लकवा धरवा भाग बजर खसुआ, भाग भाग मोर गाँव में जाके जा। ये तू स्या का झाड़ू से मारली? हाँ, मारबो। झाड़ू से तू मारबी स्या के? मारबो झाड़ू से, झाड़ू से अखन झट गेलियो। बच्चा। एते हो ना चप्पल से चपली आबो बजर खसुआ कहीं क्या टोनकी वाला लाज रिहा सबटा धो हमरा के चप्पल से मारबी के? हाँ। झाड़ू से मारबी? मारबो। ल लिया बाप के अलुआ। हाँ? बुढ़ा पीछे मुँह उठा के ले 5 महीना के ल लिया बाप के अलुआ। हाँ, नहीं दिए। ल लिया। अपन पैसा अपना कस। सत कस भात अपना। दी कहीं के? बजर आई क्या खसुआ मतलब है कहीं कि के? तू यार रखने छे, भत्ता रखने छे? हाँ? झाड़ देबो, झाड़ देबो बोलबे तो। बोलबे तो झूठ। लड़मी के, लड़मी बजर खसुआ कहीं के? झाड़ देबो, ठोकिया। तोर चल, चल देबो, तोर। जा, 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 कुछ भी। ये, ये कत के, ये, ये। देखी, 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 बुढ़ा, बुढ़िया के जा। ये, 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 ये। देखी, त। बाबूजी, कथी कर लगे? बाबूजी, छोड़ दे ना। तोरा ये, ये, ये। देखी, मार, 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 बुढ़िया के, के। तोरो मार देबो। बाप रे बाप, ये छोड़, ये, ये। बाबूजी, बूढ़ भए के नाक लागल है। आ छोड़ देबै हम। बाबूजी, कथी छोड़ ही के। कैला ना करै छथिन। यार रखने ही मौगी। देखी, देखी। भत्ता रखने ही मौगी। जाके बाजबे तऽ मुँह फोड़ देबो। या दुआर हमरा देखे नहीं चाहै है। बाप रे, के करऽ दोसर के सिखेला, दोसर के। के करऽ ना घर के सीख गेलै। वाला। ल लिया बुढ़ा पिलसी। ल लिया भजा के दऽ देबो। भैंसी वाला दूध के पाइ दऽ देबो तोरा। नहीं लेबो। बाबूजी, भैंसी वाला दूध के पाइ अरे दऽ देबो। भेलै कि नहि? कथी कैला करै छथिन। रे बिना मतलब हमरा सन की उठे तोरा बाप के। की भेलै जे? लकवा मारे हो। यहाँ से से बेगा से के हम रहितियै। लकवा तोरा धऽ लेतौ। हुस्सा बाप तोरा देख लेतौ। देखै छी? आँय? बाबूजी, के कर सीख गेल? बच्चा का बूढ़ सिलौ। घर हमेशा देखै छियै खटखट होइते बच्चा का रहै है। सिलौ। आँय? ई में झगड़ा नहि केलकै, बुढ़ापा में दुनू कटमारि कऽ रहल है। कटमारि हम कऽ रहल छी कि तोहर माय कऽ रहल हन? आँय? हाँ, मैं एकर बड़ खराब है। आँय? बड़ नट्टी रहे, बड़ बदमाश है, लकवा धरौ ना कहीं के। अपने भऽ गेलन धकरिया से भऽ गेल बूढ़ भइल जाइ छै, नाक लगले हन। आँय? केना कैला करै छथिन, कते नीक से रहै छलखिन हन। आँय? केकर अंगना घर के सीख गेलै, कहाँ से ना सीख गेलै, कैसे ना हमरा समझ में आबैया। रे हमरा तऽ जे मन होया कि ई दोसरा कोनो मर्दाबा रखने है। देखी, देखी। ते दुआरे हमरा देखे नहीं चाहै है, बुझा न तोर हमरा से दिमाग से बजै है, तोर न दिमाग। हमरा से हंसै है। देखै छी? आँय? ओ छै ने हमर जे एक जगह अलग अलग कऽ देलक हन। आँय? केहन चिकन हम ओछाइन पर दुनू आदमी सुतै छली आ से अलग कऽ देलक अकेले माछी हमरा बथाना पर कटैत रहैया। ओते माछी लगतो, ओते मच्छर कटतो। घर के दिक्कत है कन परिवार के दिक्कत है एकटा घर है चौकी बथर तो माल जाल के देखे एकटा आदमी चाही के ने चाही हाँ हाँ माय के पाछ लड़ आ बाप के पाछ नहीं लड़ी तू बाप के पाछ नहीं लड़ी दूर तोरा सबके जे जे बाप मन में के आए से दिल कर पर की बीत रहल हन से बजनाइए बेकार है तोरा सबके कुछ कहनाइए बेकार है कहना ये बेकार है तू सब लागल छे कसम हमरा घर पर सब लागल छे चाहे छी के बुढ़वा कहिया मर एगो जा तू है चिपकल कहिया मर जा बुढ़वा तू है चिपकल छे। हाय। घर पर अवतार झगड़ा रहे तो जब थाना पर लिहा खसैया देव भजा के हाँ, बुढ़वा झाड़- बेटी झाड़ भजा के देबो देबो झाड़ू से। झाड़ू से झाड़ देबो। झाड़ू। छत पर ना करू। चाय कॉफी देबो। मार देबो, चाय देबो। घरो ना कहीं के। चाय देबो। साधुआ। भाग यहाँ से रा मेला बगल कर तू मेला कर बाप के नाला के रा लकवा धरौ ना कहीं के बुढ़वा बुढ़ल जा है नाक लगले हौ माय कैले ना बोलैत रहै छथिन आइ हिनको आदत खराब है हाँ हाँ हम बड़ खराब छी। बुढ़ारी में मार पीट करे छी लोग सब नहीं करतो हैं बाप के किया नहीं समझाबै छी बाप के किया नहीं समझाबै छी जे उमकी चढ़े रहो बाप के हम केकरा समझब त तोरा कहै छौ त ओकरा अथी होय ओकरा कहै छौ त तोरा अथी होय ई कहै छै ओकरा समझो ओ कहै छै ओकरा समझो बाप रे कते नीक से बाप। छलै अपन घर दुआर कते नीक हम घर दुआर में अपना बैसल पड़ल रहै छी आब नहीं जियब हम आब नहीं जियब मन होइए जब जहर महर खा कऽ मरि जाओ जहर माहुर खा कऽ मरि जाओ नहीं तऽ फांसी ला कऽ मरि जेती नहीं तऽ ट्रेन में कटि कऽ मरि जेती का आब फैसला कऽ कऽ रहबै उएह रहतै घरमे कि हम ही रहबै एहन करै छी हम बेटीके पहिले फोन कऽ दै छियै का कि दाइ एहन दिन है एहन राति है का यदि बापके जिंदा मुँह देखला चाहै छै तऽ आकऽ भेंट मुलाकात कऽ ले नहीं तऽ बाप मरि जेतै दुनिया से नहीं तऽ कहीं एहन तोहन बात कऽ लेबै आ मरि खेबै तऽ हम बेटी दमाद फँसि जायत तऽ ताहि दुआरे फोन कऽ दै छियै हम सब बात कहै छियै किएकि इएह बेचारी बेटी दमाद हमर दुख बुझि सकैए दोसरा कोइ नहि बुझि सकैए का हेलो हेलो गोर लागै छनि बाबूजी खुश रहू लेमान खुश रहू खुश रहू का ठीक छियन अरे की ठीक रहब आइ केना केना का काय काटि रहली हन बुझली केना केना का दिन कटै छी की भेलन किया एना कानै छथिन कोनो तकलीफ की कोनो नहि जकरा दिल पर जे बीतै सेह आदमी बुझै का या भाईजी बात कहलकन हन कहलियनि की यदि हमर जिन्दा मुँह देखै लए चाहै छथिन तऽ दुनू प्राण आबथिन हमरासँ भेंट मुलाकात सब सकाल कऽ लेथिन नहि तऽ हम दुनियामे नहि रहब हैया बेटी हम बेटी के दै छियन ए, सुनै दियौ छियै? दियौ आ, बाबूजी के फोन आयल दिया बात करियौ हेलो हाँ दाइ गोर लागै छै बाबू खुश रह खुश रह ठीक छ ने कहलियौ कि देख दाइ हम जनमल छह तें दुआरे फोन केलियौ तोरा हँ बुझली हम आब दुनियामे रहैवला नहि छियौ कथी भेलै से हम नहि चाहै छी कि दुनियाके आब जे हम आँखिसँ देखी बुझले बाबू ऐसन बात कैला बोले छी तू तें दुआरे यदि हमर जिंदा मुँह देखै लए चाहै छै तऽ तू आ हमरासँ भेंट मुलाकात कर आइ हो नहि तऽ हम मरि खपि जेबौ तऽ तोहूँ दुनू प्राणी फँसि जेबे बादमे नहि कहिया जे बाप फंसा तू देल मरबू कैला माय से झगड़ा भेला आर कुछ हम नहि चाहै छी का तू जल्दी आ बुझले यदि हमर बात बुझले तऽ है ना ठीक है आबै छियै ठीक है ठीक है रख सब बात सब बात अबै तऽ कहै छी हम बेटी दमादके जे एहन दिन है एहन राति है का तकर बादे कोनो बात होइए कथी लए पो पो केहन छ बिना मतलब के आँय बात भऽ गेलै तऽ भऽ गेलै बात आबे दियौ आबे दियौ बेटी दमादके एते पर आराम करै छी हम तत्काल अपने एते बेटी दमाद तोरा उठायत अरे बाप माय में होइ छौ झगड़ा किया करै छौ लफड़ा हमरा समझ नहि आबै छौ हमरा समझ में आबै छौ बाप तोहर छौ बड़ा बदमाश गे बाप तोहर छौ बड़ा बदमाश गे माय तोहर छौ बड़ा हर जाय हमरा समझ नहि आबै छौ हमरा समझ नहि आबै छौ अरे बजर खसुआ अपने माय बाप के जका बुझे छियै कि दिन राति लड़ैत रहे हौ हाँ? ओ एने हमरा माय के माय बाप के दोष दै छियै आ तोहर बाप जब फोन केलकौ हन किया झगड़ा भेलन तब ने फोन केलकौ हन अरे हमर माय बाबू में तऽ कहियो कहियो लड़ाई होए आ तोहर माय बाबू तऽ दिन राति कुत्ता बिलाइ के जका लड़ैत रहे झाव झाव करैत रहे हो हाँ हाँ चल चल कहै छ कि नहि कहलियौ तोरा माय बाप के लागि गेलौ पटपटा के हमरा माय बाप के दूसरे अपना लगल दही के कोई खत्ता कहे है हाँ हाँ ओनाहिते तेख लागो चल ना पहिले देखै छियौ किया भेलौ झगड़ा जेना अहाँ के तेख लगैया तऽ हमरा लगत ना हमर माय बाबू के बारे में कोई अच्छा चलू चलू हमरा से मुँह नहि लगाओ चलू अहाँ से कहे अहाँ से के मुंह लगा जेकर दिन खराब होते उ अहाँ से मुंह लगा हे भगवान एकरा से मुँहो लगाना बेकार है कर पट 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 मिर्चैया के तरह जवाब देत रहै अरे नहीं बोलब त हमरा बाबू बा माय के बारे में एक लबज नहीं बोल सकत आई रे आ बड़ा माय बाप बड़ा माय बाप तो मरा रोड पर। माय बाप घुस गेलौ दूसरा घर में हम कैला दोसर के घर में घुस हमरा कतरा नर जाली पकड़ ले आई जे का हमरा बुझाय कि हवा में तू उधियाय छी पतंग के तरह ऐसे नहीं या बोलो बुद्धि नहीं तो उधियाय। ये बबिया मुरी लगा देब समझ लिए कि नहीं चल चल आबि गेलो रास्ता चल तो अच्छा ना रास्ता बाप रे बाप भरि रास्ता झगड़ा करे के आला आया बाबूजी बथानिए पर सुतल छथिन तो देखे छे गर्मी कितनी है तो सुतल रहते बथानी पे बाबूजी बाबू बाबूजी हो बाबू बाबूजी अरे, हे, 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 बाबू हम छी हो गोर लागै छियनि गोर लागै छियै लेमान खुशी रहू खुशी रहू दाइ हाँ बाबू ये सहोदारी गे सहोदरी बेटी गे सहोदरी बेटी गे अब हम दुनिया में रहबे नहीं करब कथी भेला से आ दुनिया से हम चलिए जेबौ गे सोहरा सब धन बाद में लगे पहले बोला ना की भेला ये तो जाई भाई भौजाई ने मन देखे चाहे गे गे हमरा घर से बाहर निकाल देलक हन भैया भौजी आ तोर my oh तोर my ओ हमरा देखे नहीं चाहे का भाई दिन नहीं बथाना पर जाई ए मथाना पर हम चाउर कटैत रहै छी का भाई अरे दिन भाई की भेलन किया कहने है बाबूजी कथी ले हम कहना अपन दिन दुनिया ले कहने छी रात दिन ले कहने छी का कहना दिन ला? कथी ले अरे कथी तऽ ले कते बढ़िया तऽ घर जले हरल फुरल है ना अब कोन चीज के दिक्कत भेलन हिनका सब चीज के दिक्कत है दिक्कत है देखू हम कखनो मरि सकै छी का मैं या तो जहर खा के मरि जा, जेबै जा, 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 नहीं जा। तो फसरी लगा लेबै तऽ ट्रेन में जा अरे मरते हिनका दुश्मन ई किया मरतन है नहीं तो हमरा बचा लिया समस्या का अरे समाधान बाप रे। कऽ दिया अरे मरि भेलन सकै की छी। बात खुल के बताती ना हम तो समझे नहीं आ रहले हन अरे बताबू की आइ, ए जहिया कमा कमा के दै छलै तऽ तहिया अपन भऽ गेलियै आइ अपन छलियै नौ तरुआ छओ भुजुआ बना खुअबै छल लेकिन आब जे बूढ़ भऽ गेली तऽ दूर भऽ गेली सबसे हम दूर भऽ गेली अरे किया आइ एहन बात कहै छथिन कथी के दिक्कत हन बतैथिन तब ना हम बुझबै मेहमान हमरा तऽ कहितो लाज लगैया शरम लगैया जे लम्हान के हम ई बात केना कऽ आइ हो कहियै बोलबू तब ना हम भी सब जानबै क्या दुआरे हमरा मजबूरी में कहे पड़ैया का ये दाई तोहर में जे यरवा रखने हो हाँ? भतरवा रखने हो का अच्छा, क्या दुआरे हमरा देखे नहीं चाहिए एहन बात कैला बोले छु हां जवानी में छेला तो तोहर छेला आब जे बूढ़ हो गेले तो उयरवा भतरवा रखता तो फिर हमरा किया नहीं आई हमरा से किया नहीं बजे हमरा से किया नहीं हंसै है आइ हो बेटा पुतोह वाला होले धी दामाद वाला भेले तो केना तोरा से बोलता भुकता बोले भुके नहीं हा नहीं फसल है यरमा से भतरवा से फसल है तो हमरा से केना बचतै बाबूजी हमरा से केना एहन बात बचतै नहीं कहथिन ए चलू चलू घरे पर चलू पूछे छी आखिर बात की है हाँ, तब चलो, चलथिन चलवा, चलो। चलथिन घरे पर चलो। चलू चलू चल फैसला सीधा। कर दिया नहीं तो हम मर जाब सवा सकाल हे, हे, सवा मरबू सकाल कैला, हम मर चलो। जाब सवा सकाल मर जाब हम। की कहू भौजी अरे अंगना में बेटा पुतहु छै आ बेटा पुतहु से चोरा के अहाँके कोनो बात कहि रहल छी अरे बुढ़बा बूढ़ भऽ गेलै हँ आ सुतेला पड़ेला हाँ हाँ ही करेला हमरा से लड़ाई झगड़ा करै है एतबे नहि अरे ओ बथानी पर सुतैये आ हम अंगनामे बिछाना कऽ के देही पर सुतै छियै आ से बुढ़बा तते नहि लड़ै है तते नहि लड़ै है गन्दा फन्दा बात सब बजैत रहै है की कहै छी भौजी अरे हमरा लाज लगैत रहै है अरे जकरा बोट बेटा पुतहु रहतै नाति नतनी रहतै से बुढ़बा एना करतै आँय अब केकरा की बात बाजू पुतहुके कोनो बात बाजैवला है बेटाके बाजैवला है आ से हमरा लाज होइत रहै है की कहै छी अरे हँ अरे केतबो हम समझाबै छियै तऽ ओ समझैके कोशिश नहि करै है आ की कहै है तू यार भतार से बात करै छी तू ककरो से फसल छी अब अहीं कहियो तऽ ई उमर है ककरो से फंसे वाला आँय, जवानी में ककरो से बतियेबे नहि कलियै आओ लम्हान चल आओ या देखियो देखियो फेर भतरवा से बतिया रहले हन। ले देखियो फल फल लागल है बाप रे बाप देखी गोर लागे छौ माय देखी देतै गे की कहै छै गे गे ई तोरा बाप हमरा जिया नहि देतौ मार देतौ गे गे एली टाइम हमरा से झगड़ा लड़ाई करैत रहै ई बुढ़बा बुढ़ौरा बजर खसुआ आइ गे करै तो छी। माय हिनका दुनू में किया झगड़ा होय हन आय? कहलियो दाइ, बाबूजी एम्हर की कहै छन? एम्हर आ, तोरा सबटा बात कहै छियौ, एम्हर आ। बाप रे बाप, हाँ, समझ नहि कोना में जाके कही, कोना में जाके तोरा बात बुझतो। देखी, अखन तोरा मामी से बात करै छलियो, करै छलियो नंबर देखी। हाँ, तोरा मामी से मामी बात के करै नंबर छलियो। हौ। की कहै छै दाइ? अरे तोहर बाबू के प्रति लाज लिहाज नहि होइत रहै हौ। आइ तूहे कही तऽ, जकरा बेटा रहतै, पुतहु रहतै, नाती रहतै, नातिनी रहतै, पोता रहतै, पोती रहतै, से सुते पड़े ला मारि करतै? आँय, की कहै छै? ई बथानी पर नहि सुतै हौ, चोरा के चलि आबै हिया सुते ला, दिन देखार हमरा पजिया लै हौ। एकरो कोनो उमर होइ है, उमर पर न कोनो चीज अच्छा लगै माय गे है। माय, बाबू तऽ बोले कि तू येरवा भतारवा रख लै छी। हाँ, आगे भरि जवानी हम छौड़ा नौड़ा नहीं फसैली, अब बुढ़ापा में हम छौड़ा नौड़ा फसाब? आ से तोहर बाप हमरा एते बड़का बड़का अब जस जोड़ै हौ। आँय गे माय गे, हम भी बाबू के ये बात समझेले त बाबू नहीं समझे हो। तोरा दुनू में ऐसन बात की भेलो? अरे कोनो बात नहीं, यह बात के झगड़ा होई है दिन रात, यह बात के। हम तो कहै छियो, अरे पर हम कथी के के सबटा हल्ला बात भऽ रहल कही है? के सब समझे? ओ दाइ। दाइ अइलै छै भैया। नीक है। भाईजी, नीक गोर लागै छी। ने मन अचानक यहाँ से हाँ, बाबू तऽ एतऽ आबे ठाढ़ है। पड़लै। माय तऽ- हाँ, हाँ, तुम जे बात कर ली मर्जी ले बुंदी के गोबर मट्टी से। की बात है बाबू, एकरा सबके किया बजल हा? हाँ, रे किया बजलियै हन? हमरा दुख पड़ल तें दुआरे बेटी दमाद के बजली हन का। यानी हमरा दुख पड़ल तें दुनू दुआरे। झगड़ा करै छै पति पत्नी, तऽ उहे दुआरे पंचायती करे ला बजल। भैया, हाँ। तोरा दिया तऽ बोललक कि हमरा बेटा पुतोह सब झगड़ा करे, लड़ाई करे, घर से निकाल देलक। देखियो देखियो, देखी। हमरा से तऽ आइ तक कहियो झगड़ा नहि भेलै हन बुढ़ा बुढ़िया से। बेटे पुतहु नहि, तोर मेवा नहि हमरा देखे चाहै का। अरे बाबूजी, कथी में हिनका कमी कलियन? तें दुआरे खोल के कहै छियै कि हमरा फैसला कऽ दिअ, नहि तऽ हम जहर माहूर खा के अरे मरि जायब। जमीन के फैसला है, जमीन के पैसा दे देतन। बजल। अरे भेलै की गे? कथी के फैसला है? आइ हो बाबू, तोरा दुनू में पटरी किया नहीं खायो? किया बुढ़ारी में दुनू ठम पजरा कर से पहले बता, खोल के कही, नहीं तऽ बेटी के कही, नहीं तऽ पुतोह के कही। अपना बाप से पूछी। हम कनिया के कहै छी, एम्हर आउ कनि। कहली, हाँ, अहाँ के बाबू हमरा से किया लड़ाई झगड़ा करे, पता है अहाँ के? कथी ला? अहाँ के ससुर चाहे है कि बुढ़ारी में हम ओकरा साथ हाँ हाँ ही ही सुतू पड़ू, हर कर्म करू। ताहि दुआरे बहुत पोता टुनकी वाला सारा दुआ एना करै है, बुझलियै? देखी देखी, तम कथी कहिए माई, बाबूजी के एहन अगर चाले छी छै तऽ की भऽ गेलै? अहाँ से बात कऽ लेते कनी तऽ की भऽ गेलै? अच्छा, अहाँ के कोनो लाज लिहाज नहीं होई है? आँय? माय। आ ये बगल में हमरा बेटा पुतहु सुतै है, अरे ओहि चौकी पर हम अकेले सुतै। अरे तऽ ही ना समझै छथिन कि बेटा पुतोह है तऽ कनी लाज ख्याल करे। आ बुढ़वा के इहे मन में खुशी है तऽ की भले? हूँ, जवानिए लेखा चाहै छथिन तऽ डेली डेली लड़ाई झगड़ा करे से अच्छा ठीक है तऽ कनी हंसी मजाक करे तऽ की हम भऽ गेलै? नहीं करबे, हम नहीं रहबे के बुढ़बा लग, हम नहीं बुढ़बा लग एना रहब, कह दै छी। हिनका तऽ बाते एतबे है, तऽ की करिए? हाँ हाँ, तू ही रहिए घर में, तू ही रही है, हम नहीं रहब घर में। कथी ला हम दुनू नहीं में रहब। आँय? कथी ला दुनू में पटरी नहीं खाए से कह। हाँ, कथी ला कहू पटरी तो। खाए, खोल के कह। अरे कहू पटरी बाबूजी। किया नहीं खेतै? पहिले जकाँ जब दिन दुनिया छलका, केहन छी कदू पानि रहै छली, हंसै छली, बुझै छली, ऐं आ दिन दुनिया कर छली कर हंसी खुशी से। लेकिन जहिया से तोर माय जे हमरा बिछौना अलग कऽ देलक, तहिया से हम जे पत्नी के सुख नहीं बुझि रहली हन। यानी घर वाला घरवाली होय है कथी ला, तू ही कह। हिनका कहे के मन छै कि बूढ़े बूढ़े हिनका लंग रहतन माय। के रहत? किया एते हमरा ला? आँय? हम हमरा चाहै सबके बाबू नहीं है, ऐसे कहथिन तऽ हमरा सबके बाबू बथानी पर रहे, माय घर पर रहे है। बाबू आब बूढ़ भेल ह, भगवान के नाम जपा, राम नाम जपा, ई सब कथी तोरा दिमाग में चलै है हो? हैं? जब तक लोग के जवानी रहे तब तक मस्तानी रहे, जवानी खत्म भ गेलै बुढ़ापा में ई सब तू सोचै छै एक जगह रे रहे तऽ के? एक जगह जे रहबै तऽ दुख तकलीफ ओहो बतियेतै, हमहूँ बतियेबै, एक दोसरा में जे खिस्सा प्यानी हाँ होइत तऽ बढ़िया रहतै। है, इहे बात है ना, इहे दुआर दुनू में झगड़ा हम है ना। चाहै छी अरे कि पदरा अहूँ नहि लगा समझै कऽ रहै। छियै, बाबू के कहना ठीके है। अरे बुढ़ारी भऽ गेलै तऽ की पति पत्नी के प्रेम कम भऽ जाइ छै? या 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 या। है। आँय? आँय? भौजी, केहन गप कर छै? कम कहाँ भेलै? अरे बात तऽ करते है ना बैठ के, की अरे भाईजी? बात करे के बात नहीं होइ छै। अरे साथ में बैठे छै, उठै छै, रहै छै तऽ लोक के बहुत ऐसन मन में बात होइ छै, होइ छै जे शेयर करै छै या या जे या। पुतहु कनिया, से अहाँके बेटा से जे नहि कऽ सकै छै। नहीं तो कहला केस में टूटा, बड़का बात अच्छा अहाँ सबटा बजलियै। बात बुझि गेलियै, यानी दुनू अलग अलग हेतै दुआरे एते झगड़ा लड़ाई भऽ रहलै। ई से हाँ। आइ से एना करा, दुनू बुढ़ा बुढ़िया बथने पर आउ, मचन्ने या। पर। से ठीक है। या अपना सीला बात भेलै। जा लप जा। श्याम बाबू, एक जगह जे रहब तऽ नीक नुकुत बतियाब, हमेशा हाँ हाँ रे ही ही रे करब, दिल के बात एक दोसरा के कहबै, हाँ तब ने भूलल रहबै एक दोसरा में। तऽ एहि के चक्कर में खेती पथारी आ माल जाल के नहीं छोड़ दिहो। अरे काम काज सब हेतै। भरि दिन कहै छै सुतै ला, आ कि राति में नहीं रहते हमरा लग? तऽ जा, आँय, 15 जा। लाख का आइ से साथे में रही दुनू, जा। हमरा यह बात के दिक्कत छलका। अब तू कहलही ने तऽ दुनू पने के साथे रहबै। हाँ, पूछली मैं से, मैं रहतौ कि नहीं? आ पूछ ले हमर कनिया, पूछ ले। रहबी नहि गे माय बाबू लंग? की कहै छथिन? आब की करबै? जतऽ घर वाला रहतै ततऽ ही न रहबै हम। सही बात कहलखिन माय, एनते होय के चाही। अरे जब तक जिंदा छथिन तब तक अपन हाथ से पति के सेवा करबाक चाही। हिन हमरा सबके सिखैथिन रह तऽ हम हिनका कहै छियै, पति छथिन हुन तो हम चाहै छी कि हाँ साथ में रहथिन, जे नीक बेजा होइ छै बात रे गप चल या, बहुते रंग के बात होइ चल, छै। फसला। बजर खसुआ टुनकी वाला सरदुआ कहि के बेटा पुतहु के बेटी जमा के जना देलही ना। आँय, ई सब करे के कोन जरूरी छौ तोरा? तऽ हम की करियौ, हम की करियौ? हम तोरा कए बार इशारा केलियौ का, आँय, खोखी केलियौ, सीटी मारलियौ, तो हमरा बात के बुझले नहि बुढ़बा के की चाही। आँय, ढिढोरा तू ही ना पिटबेली कि हम पिटलियौ का? आइ हम बेटा पुतहु के सामने में नजर उठा के नहीं ताकि सकै छी, नहीं बेटी जमाई के सामने नजर उठा के ताकब। की सोचते हमर बेटी जमाई, की सोचते हमर बेटा ये पुतहु? भले हमर उम्र 55 के है, लेकिन दिल अखनो बचपने वाला है का, बुझले? आँय, के कारण हम के भाई तू ही कही में तोरा मिर्गी उठै हो। चल दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का? लोक बूढ़ भऽ जाइ तऽ दूर भऽ जाइ है। यौ सरकार, जते लोक पुरान होइ है ओते प्रेम जग है एक दोसरा पति पत्नी के बीच में। ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि माय बाप के अलग नहि रखियौ, रखियौ तऽ लेकिन एके जगह, ताकि ओ दुनू सुख दुख बतियाए, एक दूसरा में भूलल रहे आ अपन जिंदगी काटैत रहे। बुझलियै?